गोदर खसा सिंदूर उखड़ गेल छै लगबै छै मांग में झड़ के भागि जाय नीचा में। मुँह किन बात में कल निमन दी है त निमन है बोल राज न बोलू कत कत लगै है। काम करते करते मुँह कान के दशा केहन भऽ गेलै, रौदा में से नहि जाए कुमार में केहन छै लेकिन कथी बाप रे कते नीक लागै छै न। हाथ में लाली चलबै गोहाली कान में बुलकी मालया हुलकी ठोल दुनू रसगुल्ला चल चलल जबानी रसगुल्ला। बा कते नीक लागै छै भौजी यार। गीत गाबऽ के ढंग तक गीत गाबै छी आँय जेहा से गाबैत रहै छी। तब काजलो लगेबै भौजी यार। आनि देने छी कीन के आँय आनि देने छियै। तब कहबै तब ने लागि जायब कीन के। अहाँ अपन बहू के कीन के दे हमरा नहि जा। तब हिरपी कतौ निकालू ने भौजी बड़ी खतरा वाला के। अहाँ हमरा सिखेबै कते नीक लागै छै ने मांग करै छी देख चल छोरी यहाँ चल चल के हटुआनी भौजी हम बाल के छीट दिया यार हमरो अभी लाबू ने हम कहि दै छियै के। तब गजला के फूल लगा देबै एहिमे की लटका देब अहाँ के। कोई लाग हमरा नहीं है से लगा देबै अहाँ अपन कनिया के लगा देबै कि हमरा लगा देबै। कतेक लाल लीक छै गो ककीला के नहीं ककैते भौजी नहीं। एहि ठाउन में हरियर का चुलिया लगा लेलियै। सामने में किया नहीं पहने सामने पहनबै तब बाबा धाम नहीं जेबै भौजी। कहियो ना my बाबू के लऽ तेना नहीं बजबै। ई सोना के छिकली कहिया किन लेलियै भौजी बाप बाली नीक लागैया की। आइ सब पागले छियै ये कैला अहाँ माथा दुखबै छी बियाह में देने छै से है की। तब अहाँ भौजी घास काटै जेबै बाली दिछल नहीं अहीं काटि के आनि देबै हम बैठल रहबै घर में। तब हम जाउ की यहाँ छौ नहीं हम लऽ छी कहै छी अहाँ हमर बेटा छै अपना लऽ कऽ जायब तो तब हम अहाँके पता पता देबै ने देखै लए। कैला से अहाँ दोसर काम करब हमरा पता पता जाय हमरा माथा दुखब बुझली कि जा से भौजी हमर घर में ललका अलता छै हम लाबि जायब की जा हम छू हम छै आबै छी ला बजल खसुआ। कनिया कनिया बाप रे बाप भात खाइ ले लाबऽ ने भात खाइ ले। घर में बेटी पुतोह है त कना कहि के नहीं एते खोक का त अले या बोते हाज करिते आबै छी त कनिया कनिया कहै छी त आब खोकिए करे पड़तै। नहीं सुन आ हुनका कनिया सबके खोकी नहीं करे पड़ै छै ओतै से बोलते आबै छै ने त वही से बुझि जाइ छै से आबै छै बुढ़वा बोलक ने। कथी भात खाइ लाबऽ ने भूख लागल छै बाबू। कथी कोई कहै हम नहाय लागि गेल रही ने तब भात उठा कुत्ता छू देने है कि झपन छल उघारल अब खेलकै कि नहीं खेलकै आ कथी अंगना में कुत्तो देखलियै हम। केहन दिमाग के आदमी छै कतौ जाइ छै तऽ घर में ढोका लगा के बंद करके जाइ छै तऽ ओहिना के खोलि के जेतै। तो हमरा नहाय लए हतार होइ छै फेर जाइ पड़ै छै चौरी घास लाबै लए तऽ हम भागि गेल के नहाय हमरा की था कथुओ हतार छलै तऽ ओ कुछो करके करऽ पड़ै छै ने। केहन दिमाग छै कि नहि से दिमाग हम जानि बुझि के खिया देल कुत्ता के सेना बोल छथिन आँय जानि बुझि के नहि कहै छै तोरा ढोका बंद करके जाय लए पड़ै छै ने तऽ अपन केबाड़ बंद करके ताहिसँ कोनो चीज नहि आबै बिलाइ कुत्ता खाइके लागी। हमरा के ता कुत्ता भीड़ देते कहि के आइ के अत दिन नहीं भीड़ छलै भीड़ देलकै। जा तोरा कथी कहबा आब जाके एतेक तामस छै जखन होइ छै से आधा घंटा बैठथिन हम बना देबै तुरंत भाते भाते जा बनाबै जा। हां बना दै छी ने हम बड़ी निक लागल हम डॉक्टर बहुते दादन छोन का पार्वती काल्हि के छुट्टी छै हमरा बहुत तान के भूख लगल छै ताब के भौजी से खाइ मांगता वाला ई से हम बैठा आबै छी। भौजिया भौजिया कोने गेली कथी कहै छी कहीं से भूख लागि गेल छै बहुत एकरा भात भौजी कथी पकेने छै दुनू खाइ ले दालि भात आलू घिउरा के तरकारी बनेने छी बुझलियै आ भात कुत्ता खा गेल छै फेर भात बनबै ले कुत्ता खा लेलकै। हां कतऽ छली से कुत्ता खा लेलकै। नहाय छलियै ये घर खोलल छलै हमरा के त खा ले खा लेलकै। हमरा भूख लगल छै बहुत एकरा कर सकै छियै आँय काल्हि धले भूख लगै हबा कऽ कऽ खेबै त नहि होत। कथी करै छलियै घर में? हां से हम रोक करके खेबै। सुतल रहै छी बुझली कि जमा काम है कर दै छी ना, हम सुतल रहै छियै। त घर लगा देती बुझली, कुत्ता बिलाबै छै त जते न होबै ले। ये हमरा की था कि कुत्ता खाइए लेते ना, ठोर पर चढ़ल छी अहाँ सब। हमरो के बोरे गेल सरे स्कूल भूखले प्यास ले। चार दिन से खुले छोड़ देने हमें त नहीं कुत्ता ढुकता है। है आधा घंटा रुक बुझली कि तुरंत भात हो त खाइत रहब ना अपना। भौजी कनिकरो नहीं छाओ जो कुत्ता के ठोरा खाइ ले जाओ। तो नहीं खोने कुत्ता छे ना, कुत्ता सुनला खेबिए खाइ ला त करे काम करब त एगो न सकी अपना करबे न कर। हमरो के स्कूल से आबै छै हमरो के भात अन राख दे छै मोटकी न तन भरि दिन दे छै। ए नहीं रहे त हम भात खा ले छियै, सना होइ छै समझ ना, हमे जे भात खा ले छियै। कुत्ता खा ले भात। जी कैला ओना ओना बजै छियै, ओते न ओते न तोरा कते काबी हम त कते बुरबक छियै त ना ऐसन करत रहे। खाना भी बोए हमर में लिपस्टिक बात में लगा जाओ नी। भागी यहाँ हम जाकू त लिपस्टिक आ टिकली लाग जाल की। ई लिपस्टिक आ टिकली हमरे है तखन हम चौक पे धइली बुझली कि नै मूर्खा बानी तन। तब हम लगे भोजी लिपस्टिक लगबै। हां हां लो लो आब अहाँ हीरोनी। हां टिका लगा छी लो लो आँख में लो जा। अब छोरी पटाए बड़ चिकन लगे छी जा। तब हमला छोरी चुमा जाते न। हां जा जा मां जाबे ग। तब जाते हम छोरी छाप के ना चुमा मांगबे माल नहीं खाबे माल बकालते न त गाल में कान नीक लागत छोरी छाप के हाथ कान फूले ना त नालाम लागते न जाते हम चुमा मांगबे। अकलियल बकलियल पीते लगल आदमी तो हंसी मजाक कर 24 घंटा जो जे तो दू जूता मारतो नहीं है। पार्वती जा भूख लगल छै तम दाबे लताम करे छी। लताम खेबी ले चल दाबे। कखनी हेतै भात और नहीं हेतै रहै छै घरे में कुत्ता बिलाई चुरा रे। धाम धाम चलल के कथि जाति जा लिपस्टिक मुंह में। तब हमला ना भौजी लिपस्टिक लगा देलके काल के छोले छाप के चुमा ले ले काल के के जो छोरी सब घुसता बन छै गे जो ने मार तब छोले छाप चुमा जाते न गया चुमा की मुंह ने रंग दो लालो भ्या तो मुंह। तब नहीं जाब तब ना मारो खा तू चले भी आ दिए लोग तो चुमा के नहीं दे लेकिन सैंडल ला के जरूरे दे। या तू ब्याथी बुझै छी गा हमला एकटा छोली तो आंख मारे छले चुमा के छले जाबो या ओ छोरी तोरे से खा पकले ले तो तोय बाकला दे तोला बाप बाकला तो तोला नाना बाकला तो बाकला भी छोली। ए पार्वती शांति गए एकरा कूटा पहिले गए ई बार बार जाय छै गए कहै बाप बकले तोला हम भात खल मांग ले छ बोलिया गा हमरा खल के भजना चुमा लगा देलके मिया गा। ई कहै छौ जाय छी लिपस्टिक लगा देलके जाय जे छोरी सब के चुमा लेबे रोड पर खुश मिया गा हमरा लिपस्टिक लगा देलके ना तब खाल के चुमा लेला छोरी सब के हम जाय मारतो छोरी सब ना के मारतो जाही ना चुमा त तब मारतो। हमर गरल फेलन छै न वता तब वकले त चुमा ले कत छौ गर्लफ्रेंड कत छौ तब हम ओ त लाख न छै न बकले हां के गर्लफ्रेंड बकले रह गर्लफ्रेंड को बाप बकले कालोल के हमर डार्लिंग के कुछो खाबी त माले देब छोली ना तन बा डार्लिंग गला मुंह नीक लागत हो जा दांत खींचले छोली ना तन अ त बेसी बोलल नै या एक दिना तू कौन कथि कहलकै गे गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड ए ला हम रोकल ताम तब हम खेब जा हमरा ला ने हमरा तोरे छै या त तोरल के तोल न वन हमरा जा हम गर्लफ्रेंड के दे कथि न लगल छल ना हम तो तोला छाप दे लगा गर्लफ्रेंड हमरा बुद्धि टूटा नै छै कोटा शांति आय आ बकले हो गर्लफ्रेंड।